टमाटर जैसा गाल तेरा लाल है, तेरा चेहरा कमाल है। टमाटर जैसा गाल तेरा लाल है, तेरा चेहरा कमाल है। हयो तो सुन लियौ, किसी और के बानी फिलहाल की लाइन मत मार, किसी और के, किसी और के बानी फिलहाल की लाइन मत मार। वाह। सुनू ना। हाँ। हम ई गीत अहाँके लेल नहि गेलियै, एकर गीत के मतलब भेलै कि हम शादीशुदा छी, जनमे करै छै कि हमरा बियाह भेल एगो बच्चा यऽ, आ हमर से बुढ़वा छै लेकिन बड्ड बदमाश, नहि चाहत कि हमरा कनिया लग कोइ सटे, कोइ हमरा कनिया से बात करे। देखै छियै आइ तऽ कोनो देवर से हँसी मजाक कहियो नहि कैनी होबै, अगर जे सुनि गेला चाहे देख लेला तऽ अहाँके तऽ देह हाथ फोड़ि देत, हमरा तऽ किछु कहबे नहि करत, लेकिन अहाँके नहि छोड़ू छोड़त। ना। अरे कोई कोनो देख रहले हन हमरा यहाँ के कोनो बाती दे चल रहले नहीं, अहाँ के कहि दै छी कहिया हम चटकी में आ गेल तऽ कहीं एना से तला सतर्क हो जायब ताहि दुआरे। सतर्क भऽ जेबै ना, बुझली, हुनका देखे नहीं देबै। हाँ। अहाँ लेकिन अहाँ के बियाह भेल ये? बियाह की हेतै, लागल रहे लेकिन फिक्स नहीं भेलै, बुझलियै, कान बस जे है ओ बियाह छूटि गेलै। चलू। रिश्ता टूटि गेलै। हाँ। अहाँ सबके बियाह शादी होय तऽ कनियो समझदार रहब, अहूँ छी तऽ अहाँ सबके तऽ नीके हैत, लेकिन हमरा सबके तऽ बहुते बच्चे नहि, भऽ नहि। गेलै। अहाँके जँ इच्छा है तऽ कहियौ ने, अपना बाबूजी से बात करबै। आब केना, आब तऽ हमरा एगो बच्चा भऽ गेलै, आब हमरा की कहै छी? अरे एकटा बच्चा भऽ गेलै तऽ की भेलै, तैयो अहाँके हम राखि लेब, बुझली की नहि? नहि, आब एना तऽ नहि भऽ सकलै, लेकिन आब मिले ला कुछो कुछो लऽ कऽ आइ बेचबे करै छी तऽ कुछो कुछो लऽ कऽ अयबे करब, तऽ ओनाहिते भेंट मुलाकात होइत ए, रहतै। हम कहलहुँ कि जे ई मिल जुल से बढ़िआँ जे होतै, हाँ। जे दुनू आदमी जे बियाह कऽ लेतियै ने तऽ परमानेंटे ने भऽ जैतियै। बियाहे केलासँ नहि भऽ जाइ छै। हाँ। हम तऽ बियाह केने छी आ देखै छियै हमर बुढ़बा सएह है, तऽ की भऽ गेलै बियाह केला, हम सएह से खुश नहि रहै छी। किस्मत में अहाँके लिखल छलै बुढ़वा, बुझली की नहि? तऽ उहे ने कहै छी, बियाह शादी से लोक खुश नहि रहै तऽ छै। हमरा सन के सएह होइके चाही, देखियौ हट्ठा कट्ठा जबरदस्त। अहाँके जकरा से बियाह होतै ताहि लड़की के तऽ किस्मते तेज होतै। तें ने कहै खैर छी कि छोड़ू, अहाँ जे नसीब में नहि रही अहाँ हमरा। एते खूबसूरत छी, एते खूबसूरत छी, बुझली की नहि? अभी हम हमरा सैं के साथे जब बाजार जर चाहे कहीं घूमे, कहीं हम लाज से लऽ जाइ छी, हमर दादा के सब कहैत रहै छै कि बाप हो लगै छै तेना, ताहि दुआरे। कहिते होत, कहिते होत अहाँके, बुझली की नहि? तें ने कहली जे हमरा से टाका फिट करू आ तब देखबै बाजारमे घुमि कऽ संगे संगे लोक सब की कहतै जे हीरो के बहु घुमि रहलै हँ। से तऽ ठीके कहै छियै, लेकिन बियाह तऽ नहि करब, ओनाहिते हम अहाँके साथे रहै ला चाहैत रहै छी। इंटरटेनमेंट करे खातिर। चलू अहिनो ठीके है। अहिनो ठीके रहै छै की? हाँ। ओना कथी कहै छै, कहै छै ने कहावत में कि साँपो मरे लाठी नहीं टूटे। हाँ। नाम होते हमर बुढ़वा से आके, लेकिन ऊपर झापर से नजर तऽ की सामने जिगर की पास कोई रेता